ओके। प्रणाम अहाँ सब गोटा के। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ आशा करै छी अहाँ सब गोटा बढ़िआँ हेबै। तऽ दोस्त आइ हम जा रहल छी जे विदेशर। एनाहिते तऽ फिलहालमे हम बहुते बेर गेल छी, से अहाँ सब देखनैयो हेबै ब्लॉगमे, हम गेल छी बहुते बेर। आइयो हम जा रहल छी, हम कृष्णा मनीष, एहि बेर कनि एक्स्ट्रा यऽ मनीष, आ एगो दोस्त हमर एतुका छी शिवम बुझलियै घोटियाके। तऽ ओहो फिलहालमे तऽ अभी नहि मिलल, देखियौ कखन मिलैए। फिलहालमे ओकरा लग मोबाइल नहि हेतै तऽ हम कॉल नहि करलहुँ, तबो आब कॉल करि कऽ पूछि लेबै जे हँ अहाँ घरसँ निकललियै कि नहि, बुझलियै। तऽ आइ कनि हम चश्मा लगा लेलहुँ, तऽ केहन लगै छै चश्मा हम कनि बतायब कमेंटमे, बुझलियै। अभी तऽ फिलहालमे हमरा आरके ट्रेन अभी लेट यऽ, किछु आधा घंटा आओर लगत, आधा एक घंटा पहिले एक्सप्रेस जायत, ताहिके बाद हमरा ट्रेन आयत, बुझलियै। तऽ ताबे तऽ रुकैए पड़त ने। तऽ देखियौ आओर की सब होइए। तऽ फिलहालमे देखै छियै कते ज्यादा भीड़ छै, देख रहल छियै ने। अभी हम घोड़िया स्टेशन पर छी, चिकना स्टेशनसँ सहरसा वाला ट्रेन जाय रहा, तऽ यहाँ पर आबि गेलहुँ घोड़िया। कहलियै चलू घोड़ियामे बढ़िआँ रहतै भीड़। देख रहल छियै ने कते ज्यादा भीड़ छै, अच्छा लगैए ने। अहाँ सबके केना लागि रहल यऽ कनि कमेंट बतायब। देख रहल छियै ने, अच्छा हमर दोस्त सब छै, देख रहल छियै भीड़ कते ज्यादा छै। अहाँ सबके केना लागि रहल यऽ कनि बतायब। हमरा तऽ बहुत अच्छा लागि रहल यऽ, देख रहल छियै ने भीड़। चलू ने विदेशरमे आओर मजा आबै वला, पता नहि विदेशरमे की होय वला यऽ, किछो भऽ सकैए, या तऽ भीड़े हैत या तऽ नहिये भीड़ हैत। ओहि दिन तऽ बढ़िआँ अच्छा खासा भीड़ रहए, स्टेशनमे जेना भीड़ यऽ तेनाहिते ओतौ हैत, किछो भऽ सकैए। अभी तऽ फिलहालमे एनुका ट्रेन गेल, लेटो आबि सकैए ज्यादा, किएकि किछु नहि कहा जा सकैए, कतनो लेट आबि सकैए, ओते ज्यादो लेट नहि हैत। देख रहल छियै ने कते भीड़ यऽ, दोस्तके ढूँढैयो पड़त। देख रहल छियै ने, चलू बनल रहू, आगाँ देखबै छी की सब होइए। देख रहल छियै ने भीड़ अच्छा खासा यऽ ने। ई रहल दोकान। एहि तो हम ब्लॉग बनेने छी घोटिया स्टेशनके बहुत ज्यादा। अहाँ सब यदि देखै लए चाहै छियै स्टेशनके बारेमे तऽ जाके देख सकै छियै। चलू तऽ बनल रहू, आगाँ देखबै छी की सब होइए। ट्रेन नहि आयल बुझलियै, एक्सप्रेस आबि गेल, देख रहल छियै, रुकू हम देखबै छी। देखियौ एक्सप्रेस आबि रहल यऽ, जेकि ओते कोरी पर नहि रहब किएकि खतरा छै ने, बुझलियै। लोंडो सब मिलल रहा, मतलब क्लास के के वाई पी सब दोस्त सब मिलल रहा, बहुत अच्छा से बात करलियै। मतलब एगो चीज हम देखलियो, मतलब एतुका जे मतलब दोस्त यार जे रहा ने, मतलब घोड़िया के जते भी दोस्त के वाई पी यऽ ने, तऽ सबके मतलब अभी के फिलहाल में स्टेशन पर सब रहैया यार, हम देख लेलहुँ बुझलियै। अभी तक फिलहाल में हमर दोस्त एगो जे हम कहबै शिवम ओते आले नहि है यार, पता नहीं हम ढूंढू बहुत है, मगर मिलबे नहीं करब, पता नहीं जात कि नहीं जात, हम फॉलो कर बुझलियै, कुछ नहीं कह सकै छी यार, जात कि नहीं जात, देखलियै ने एस एस सी ऐसे तक नहीं जात, कियाकि जब तक हमरा उतरे के है ना, ई उतर रुकबे नहीं करत। फिलहाल में एक्सप्रेसो में अच्छा खासा भीड़ है। हाँ। देखले छी हमर मोन नहीं माने। कहिया मनीष, मनीष दोस्त जे साइड दियौ, कहिया जे चलू बनल रहो, आगाँ देख लै छी की सब लोगे तऽ बर्बाद की करतै। कथी? ई गाना आबि जाइ छै चलू। दोस्त देख रहल छियै अनाउंसमेंट भऽ रहल यऽ, बहुते देर से भऽ रहल यऽ, मगर आबिए नहि रहल यऽ यार, पता नहि की भऽ गेलै, पंचर वंचर भऽ गेलै की भेलै पता नहि यार, कुछ नहि कहि सकै छी। अहाँ सबके पता है यऽ कि ई सब दिना किया लेट भऽ जाइए, तऽ कनि कमेंटमे बतायब। तऽ अब दियौ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी की सब होइए। यार ओ शिवम तऽ आबैके नामे नहि लै छै, ओ पता नहि यार, हमरा कहलकै जे हम रहब स्टेशन पर, मिले नहि रहल यार, कतऽ यऽ पता नहि चलि रहल। चलू देखै छी आयल कि नहि आयल, ओहो नहि कहि सकै छी, किएकि हम फोनो करलहुँ बुझलियै, नहि उठेलकै। चलू तऽ बनल रहू, आगाँ देखै छी की सब होइए। ट्रेन आबि गेल, देख रहल छियै बहुत देर से इंतजार रहै यार, देखलियै ने कते लेट करि देलक, देख रहल छियै आबि गेल, कते लेट करि देलक। टाइम छै आवाज आयल नहि यार, देखली ने हॉर्न केना मारलक, पता नहि अखन तक नहि मिलल यार शिवम दोस्त। अब तक पूरे खालिए है, ओए आगा चल ना, पूरे खालिए छलै यार, आगा चल, आगा आगा, देखली ने कते खाली रहै, आगा दोस्त खाली है तऽ आगे हमरा आरके जा रहल छी, आगे चल ना, कियाकि आगा अगिला डिब्बा में हम कहने रहियै बैठे लए दोस्त, हमरा हम कहने रोक लियै शिवम के आगा वाला डिब्बा में भऽ सकै यदि आयल हैत तऽ मिल जायत, अगला या पिछला डिब्बा में हैत। तऽ हमरा ई डाउट यऽ यार, ओकरा लोग देखलो नहि बुझलियै, नहि देखल तऽ बहुत दिक्कत छै। रुक जा, जा रहल छी आगाँ। ओए आगाँ चल दोस्त, आगाँ जा रहल छी। देखियौ भीड़ कते यऽ, देख रहल छी हम जे तऽ हमरा अच्छा खासा चिन्हार सब मिल गेल। बढ़िया, बहुत ज्यादा मतलब छै एतऽ चिकनो से ज्यादा मिल गेल। हमर क्लासमेटो बहुत ज्यादा मिलल। देख रहल छी आगाँ मे यऽ यार, आगो में पूरे भरि गेल आदमी। देखै छियै भीड़ कते ज्यादा छै, अच्छा खासा भीड़ है। हँ, देख रहल छियै केतना भए रहल छै। चलैत रहियै। देखै छियै एकदम आगाँ चलू। हमरा हमर मोन होइए एकदम आगाँ देवर ले चलू और आगाँ चलू। चलू तऽ बनल रहो, आगाँ देखबै छी दोस्त। चलू बनल रहो, आगाँ देखबै छी।